बाबा सिंहेश्वर नाथ श्रावणी मेला तेसर सोमवारी में अहाँ सब गोटा के स्वागत है। और ब्लॉग में जे कि अखन देख सकै छी हम सब बाबा सिंहेश्वर नाथ मधेपुरा जिला के पहुंच गेलिए हैं। और ई भीड़ देखियो, बाप रो बाप, ई भीड़ अहाँ सब गोटा के देखने आश्चर्यजनक भीड़ छै जे कि अहाँ सब गोटा देख सकै छियै। और कते श्रद्धालु अभी जे छै से पूजा करके यहाँ से निकलि भी चुकले हैं, जे कि देख सकै छी अहाँ सब गोटा भीड़ के कते जे छै से भारी संख्या में भीड़ छै। अगला हम कहलिए रहे रोशन एक नजर तो देखियो रोशन भी छै, ई बिहारी भी छै। तो सावन के हम सब गोटा ई तेसर सोमवारी के भीड़ देख रहल छियै, ओ भी सिंहेश्वर नाथ के। अभी जे छै से बहुत कम नहीं एलै है, अखन टाइम जे कि 4 बजे के भीड़ छियै। बाबा सिंहेश्वर नाथ जे कि जे छै से हम सब जे छै गेट पर आबि गेलियै, जे कि अहाँ सब गोटा देख सकै छियै। और जे कि भीड़ खचाखच मात्रा में भीड़ लागल है अभी। और बाबा के दरबार में जे छै से भीड़ अहाँ सब गोटा जे छै से देख सकै छियै। और इधर शिवकुंड जे कि इधरो खचाखच भीड़ भरल छै। हे एकटा राहुल अहाँ सब गोटा भी जे छै से सावन के जे छै से तेसर सोमवारी के भीड़ देख रहल छियै, जे कि बहुत ही ज्यादा मात्रा में जते कवरिया सब अभी पहुँचले एहिठमा। अरे